अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। केंद्र सरकार काल्हि एकटा आदेश जारी कयलक, जेकरा अनुसार आब पैघ उपभोक्ता कें केवल थोक बिक्री केंद्र सं ईंधन खरीदबाक अनुमति होयत। देशक किछु हिस्सा मे खुदरा पंप पर असामान्य बिक्री मे अचानक बढ़ोतरी के आलोक मे सरकार ई कदम उठेलक अछि। अपने के जनतब दऽ दी जे एकरा अनुसार सामान्य उपभोक्ता प्रतिदिन अधिकतम 200 लीटर डीजल खरीद सकैत अछि। एहि डीजल के फेर सं बेचबा पर पूर्ण रूप सं रोक रहत। संगहि आब फैक्ट्री आ व्यावसायिक उपयोगकर्ता खुदरा दुकान सं ईंधन नहि खरीद सकैत छथि। अपने के जनतब दऽ दी जे ई प्रतिबंध शुरू मे 90 दिन के लेल लगाओल गेल अछि। बिहार सरकारक योजना एवं विकास विभाग राज्यक विकास यात्रा के लऽ के महत्वपूर्ण आंकड़ा जारी कयलक अछि। विभाग के दावा अछि कि पिछला 20 वर्ष में बिहार मानव विकास, गरीबी उन्मूलन, स्वास्थ्य, शिक्षा आ बुनियादी सुविधा के क्षेत्र में उल्लेखनीय प्रगति कयलक अछि। रिपोर्टक अनुसार बिहार आब सामाजिक आ आर्थिक विकास के कतेको मानक पर तेजी सं आगू बढ़ि रहल अछि। हॉर्मुज जलडमरू मध्य लग व्यापारिक जहाज पर लगातार हमला में 3 भारतीय केर मृत्यु के मामला में लोकसभा में विपक्षक नेता राहुल गांधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के निशाना बनौलनि। प्रधानमंत्री मोदी पर हमला करैत राहुल गांधी ट्वीट पर लिखलनि जे जखन कोनो विदेशी शक्ति कोनो भारतीय के मारैत अछि तऽ प्रधानमंत्री के बाजय पड़ैत अछि, मुदा हुनका एको शब्द बाजबाक हिम्मत नहि भेल। ओ कहलनि जे प्रधानमंत्री मोदी एकटा कॉम्प्रोमाइज्ड पीएम छथि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप शुक्रदिन दावा कयलनि जे अमेरिका ईरानक संग युद्ध खत्म कऽ देलक अछि। एकटा वर्चुअल रैली मे ट्रंप अपन समर्थक सँ ई बात कहलनि। ओ इहो दावा कयलनि जे ईरान कहियो परमाणु हथियार नहि बनाओत। हालांकि ईरान ट्रंप के एहि दावा के खारिज कऽ देलक अछि। मुजफ्फरपुर जिला में नियोजित शिक्षक के शैक्षणिक आ प्रशिक्षण प्रमाण पत्र के जांच के दौरान एकटा पैघ खुलासा भेल अछि। विजिलेंस इन्वेस्टिगेशन ब्यूरो कुढ़नी प्रखंड के दूटा अलग-अलग स्कूल में काज करे वाला एकटा शिक्षक और एकटा शिक्षिका के खिलाफ मनियारी थाना में दू अलग-अलग प्राथमिकी दर्ज करौलक अछि, जाहि में हुनका पर फर्जी प्रमाण पत्र के इस्तेमाल सँ नौकरी करे के आरोप लगाओल गेल अछि। एहि कार्यवाही सँ शिक्षा विभाग आ शिक्षक भर्ती इकाई में हलचल मचल अछि। सुप्रीम कोर्ट कांग्रेस के मध्य प्रदेश सँ राज्यसभा प्रत्याशी मीनाक्षी नटराजन के याचिका के खारिज कऽ देलक, जाहि में चुनाव आयोग के हुनक नामांकन अस्वीकार करे के फैसला के चुनौती देल गेल छल। सुप्रीम कोर्ट घोषणा कयलक जे हम सब एहि याचिका पर सुनवाई नहि करैत चाहैत छी आ ई खारिज भऽ गेल अछि। न्यायमूर्ति प्रशांत कुमार मिश्रा आ न्यायमूर्ति अतुल एस चंदुरकर केर पीठ कहलक कि एक बेर नामांकन खारिज भऽ गेल अछि तँ चुनाव आयोग सँ संपर्क करे के अलावा दोसर कोनो अन्य रास्ता नहि अछि। बाल अधिकार आ बाल श्रम उन्मूलन केर अंतर्राष्ट्रीय दिवस पर जन जागरूकता उत्पन्न करबाक लेल एकटा प्रचार गाड़ी के सहरसा में झंडा देखाओल गेल। जागरूकता बढ़ाबे के लेल भोरका जुलूस के आयोजन सेहो कयल गेल। ई जुलूस आईटीआई कॉलेज सँ शुरू भेल आ सहरसा के विभिन्न चौक चौराहा सँ गुजरल, जतय बाल श्रम उन्मूलन के प्रतिज्ञा लेल गेल। उत्तर बिहार में मिथिला के एकमात्र सूर्य मंदिर जिला के महिषी प्रखंड में अवस्थित अछि, जकर ऐतिहासिक और पुरातात्विक महत्व अछि, संगहि धार्मिक और पौराणिक मान्यता सेहो अति प्राचीन मानल जाइत अछि। जिला प्रशासन कंदाहा सूर्य मंदिर जीर्णोद्धार आ विकास के लेल मुख्यालय के प्रस्ताव पठा देलक अछि आ एहि सँ जिला के निवासी के उम्मीद बढ़ि गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे आब सूर्य महोत्सव संग छठि पर्व के आयोजन कंदाहा सूर्य मंदिर परिसर में होयत। विश्व बाल श्रम निषेध दिवस के अवसर पर विद्युत आपूर्ति प्रमंडल सहरसा में विद्युत कार्यपालक अभियंता के नेतृत्व में विभागीय अधिकारी और कर्मचारी के बाल श्रम उन्मूलन के शपथ दियाओल गेल। दोपहर 12 बजे आयोजित शपथ ग्रहण कार्यक्रम में उपस्थित भ सब अधिकारी और कर्मी लोकनि बाल श्रम के विरुद्ध जागरूकता उत्पन्न करबाक संग संग बच्चा सभक शिक्षा, सुरक्षा और हुनकर अधिकार दिएबाक प्रति अपन प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।